नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होयब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। जँ अहाँ सब U G C NET June 2024 वाला बैच लेबऽ चाहै छी तऽ प्ले स्टोर पर जाउ, पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू आ डाउनलोड केलाके बाद ओतऽ अहाँके नवका बैच सेहो शुरू कऽ देने छी। अहाँ सब कोर्स लऽ सकै छी। 1 यूनिट से 10 यूनिट धरि तक जे छै से एक एकटा टॉपिक पर जे छै से बारीकी से जे छै से संक्षिप्त विवेचन अहाँ सबके और डीप विवेचन, दुनू विवेचन के रूप में अहाँ सबके क्लास देल जायत। अहाँ सब जे छै से कोर्सक वैलिडिटी 1 साल रहत। एखन भारी छूट भेट रहल अछि, 10% के ऑफ एखन भेट रहल अछि। जाउ अहाँ सब कोर्स लिअ। और यदि जँ हमरा सँ अहाँ सब संपर्क करऽ चाहै छी तऽ 82 10 28 आठ डबल जीरो सात पर हमरा कॉल कऽ सकै छी। तऽ जाउ प्ले स्टोर से पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू आ नीचा में देल गेल अहाँके जे छै से लिंक पर सेहो क्लिक कऽ सकै छी। जाहिमे देखियौ अहाँ सबके जे छै से वीडियो लेक्चरल भेट जायत, पी डी एफ भेट जायत, लेक्चरल वाइज अहाँके मॉक टेस्ट डेली अहाँके भेटत, डाउट्स जे छै से अहाँके सेहो क्लियर कयल जायत। तऽ जाउ अहाँ सब पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। आजुक वीडियो अछि U G C NET 2023 दिसंबर सेशन अहाँके भऽ गेल। 2023 में दिसंबर में जे एग्जाम भेल रहे और एकर जे छै से अहाँके प्रोविजनल आंसर की आबि गेल अछि। देखियौ 12/12/2023 के एग्जाम भेल रहे और विषय अहाँके भऽ गेल मैथिली। एकर प्रोविजनल आंसर की हम बता रहल छी। 1 से लऽ के 150 धरि अहाँके हम पूरा क्वेश्चन के प्रोविजनल आंसर की बतायब। एहिमे हम ज्यादा जे छै से विस्तृत में हम क्वेश्चन नहीं बाजब। जे क्वेश्चन पैघ रहत ओकरा हम छोड़ि देब, मात्र क्वेश्चन नंबर बता देब। और दोसर वीडियो जखन हम बनायब तऽ ओहिमे हम विस्तृत विवेचन कऽ कऽ अहाँ सबके हम बता देब कि एकर आंसर ई होबाक चाही। तऽ अहाँ सब मिला लिअ। एतऽ देखियौ एहि बेर क्वेश्चन पूछैके तरीका कोना छै। सबसे पहिने तऽ एतऽ देखियौ अहाँ सब, एतऽ पहिल क्वेश्चन छै, एतऽ अहाँके गद्य देने छै, कम्प्रहेंशन देने छै और एकरा पढ़ि के जे छै से एतऽ क्वेश्चन पूछने छै। तऽ देखियौ एतऽ पहिल क्वेश्चन जे अहाँ सबके पूछने अछि, पहिने तऽ ई अहाँके पेपर 1 भऽ गेल, पेपर 1 भऽ गेल और दोसर भऽ जायत अहाँके पेपर 2। पेपर 2 में अहाँके मैथिली आबि जायत, पेपर 1 में अहाँके जनरल पेपर अहाँके भऽ जाइ छै जे 50 तक रहत, 150 धरि रहत। हम सबटा एहिमे 150 क्वेश्चन के जे छै से आंसर बतायब। तऽ देखियौ पहिल क्वेश्चन जे अहाँके भऽ गेल, विद्यालय में क्रमशः शिक्षकों पुरुष और महिला दोनों की कुल संख्या और पुरुष शिक्षकों की कुल संख्या कितनी है। तो देखियो एतऽ क्वेश्चन देने छै, यानी ऑप्शन देने छै, ऑप्शन 1 2 3 4 देने छै। तऽ एतऽ जे छै से हमरा एतऽ देखियो एतऽ क्वेश्चन I D देने छै, एम सी क्यू, ठीक छै। क्वेश्चन I D एतऽ देखियो 22 74, क्वेश्चन I D भऽ गेल 22 74 27 17 और 173। तऽ लास्ट में ई देखबाक छै 173, 173 भऽ गेल और एकर आंसर सटीक आंसर भऽ जायत, देखियौ 2 भऽ जायत, 3200 और 1392। तऽ अहिना कऽ के क्वेश्चन मिलेबाक छै। हम डायरेक्ट अहाँ सबके क्वेश्चन के आंसर बताबै छी, बाद बाकी अहाँ सब मिला लिअ। हाँ, ओहिके बाद एतऽ अहाँ सब देख ली ई सेट जे अहाँके भऽ गेल, सेट देखियौ अहाँ सब अपना अपना हिसाब से क्वेश्चन मिला लेब, अपन अपन सेट के हिसाब से क्वेश्चन अहाँ सब मिला लेब, ठीक छै। पहिल भऽ गेल, अब हम दोसर बता रहल छी। एतऽ अहाँ सब देखियौ बार बार रिपीट करै छथि, कम्प्रहेंशन देने छै, एकरा पढ़ि के एहिमे से उत्तर देबाक छै। तऽ देखियौ एतऽ जे छै से दोसर भऽ गेल, दोसर महिला शिक्षकों की संख्या ठीक विषयों में, यानी एतऽ डैश देने छै, 300 से अधिक अइ, मतलब हैं, 300 से अधिक हैं। तऽ एतऽ अहाँ सबके उत्तर भऽ जायत 2, यानी ई 2 नंबर भऽ जायत, यानी दोसर 3 आंसर देने छै 3। तब देखू पुनः एकरा बार बार अहाँ सब पढ़ि लेब, पढ़ि के हम सीधा आंसर बतायब, क्वेश्चन नंबर और आंसर बतायब। तेसर भऽ जायत प्राणी विज्ञान में शिक्षकों पुरुष और महिला दोनों की कुल संख्या और रसायन विज्ञान और शिक्षा दोनों में पुरुष शिक्षकों की कुल संख्या के अनुपात। तो एकर अहाँ सबके भऽ जायत 1 भऽ जायत 176 अनुपात 103, पहिल भऽ जायत, पहिल पर लगा लिअ अहाँ सब। 4 के भऽ गेल हिंदी के शिक्षकों पुरुष और महिला दोनों की संख्या, तो 4 के 4 भऽ जायत, 4 मिला लिया तो 4 देखियौ 48.66, 48.66 अछि। और एतऽ देखियौ क्वेश्चन I D देने अछि, एतऽ क्वेश्चन I D अछि, क्वेश्चन I D और ऑप्शन I D एतऽ देने छै 1 2 3, एकरे जे छै से एतऽ ऑप्शन I D पर दऽ देने छै घुमा फिरा कऽ, बुझि गेलहुँ। तऽ जे एहिमे क्वेश्चन अछि जे अहाँमे होइत वएह क्वेश्चनके आंसर सटीक छै, बुझि गेलहुँ। तऽ 4 के अहाँ सबके भऽ जायत 4, 48.66, 4 भऽ जायत, ठीक छै। तब देखू एतऽ 5 के भऽ गेल 5, विश्वविद्यालय में महिला शिक्षकों और पुरुष शिक्षकों की कुल संख्या के बीच का अंतर कितना है, ठीक छै। तऽ 3 भऽ जायत, दू सए, चारि सए सोलह, चारि सए सोलह भऽ जायत, 3 भऽ जायत, ठीक छै। छठा देखियौ, छठा भऽ गेल, ई अहाँ पढ़ि लेब, बहुत पैघ छै, बुझलहुँ। छठा के 3 भऽ जायत, 3, एतऽ देखियौ 3 देने छै, ए सही है लेकिन आर सही नहीं है, आ एतऽ लगाबऽ चाहबै तऽ एतऽ 3 भऽ जायत, बुझि गेलहुँ। 7 के देखू, 7 के भऽ जायत, अहाँ सब पढ़ि लिअ, बहुत पैघ छै, बुझलहुँ, बहुत पैघ वीडियो बनि जेतै। तब देखियौ 7 के भऽ जायत 3, 3 अहाँके भऽ जायत एतऽ 20, ठीक छै, एतौ अहाँ 3 लगा सकै छी, ठीक छै। 8 देखू, 8 अहाँ सब पढ़ि लिअ, कथन देने छै, कथन कारक छै। तब देखियौ एतऽ 8 के अहाँ सबके भऽ जायत 1, कथन 1 और 2 दोनों सत्य हैं, ठीक है, सत्य हैं, 1 भऽ जायत। 9 के देखू, 9 के भऽ गेल, ठीक छै, 9 के 4 भऽ जायत, 4, जॉन लाक, 4 भऽ जायत, ठीक छै। 10 देखू, 10 के भऽ गेल 4, 4, ए बी और सी भऽ जायत, ठीक छै, 4 भऽ जायत, ए बी सी भऽ जायत, ठीक छै। 4 पर लगा लिअ, एतौ नीचोमे देख लियौ, हम कोनो एकटामे लगा देब, 4 एतऽ लगा दियौ, ठीक छै। 11 देखू, 11 के भऽ जायत 3, भीम, भीम भऽ जायत 3, ठीक छै। तब देखू 12, 12 के 1 भऽ जायत, 1, कथन 1 और कथन 2 दोनों सत्य हैं, ठीक है, सत्य। 13, 13 के भऽ जायत 2, 3 लीटर, ठीक छै। 14 के भऽ जायत 14 के 4, समशक्ति का नियम, ठीक छै, 4। 15 के भऽ गेल 3, 3 भऽ जायत, कथन 1 सत्य है लेकिन कथन 2 असत्य है, ठीक छै, 3 भऽ जायत। 16, 16 के भऽ गेल 2, नियर पॉड, नियर पॉड 2 भऽ जायत। 17 के देखू, 17 के भऽ गेल 4, फलवाक्य विधान दोष, 4 भऽ जायत। 18 देखू, 18 के भऽ गेल 2, आत्माश्रय दोष, आत्माश्रय दोष, ठीक छै, 2, 2। 19 देखू, 1, ए और are दोनों सही हैं और आर ए की सही व्याख्या है, 1 भऽ जायत, 1, ठीक छै। 20 देखू, 20 के भऽ गेल साइमन आयोग कमीशन में शिक्षा संबंधी एक समिति गठित की थी, उसे निम्न में से क्या माना जाता था? ठीक छै, तऽ 20 के 3 भऽ जायत अहाँके 3, सहायक समिति। 21 देखू, 21 के 3 भऽ जायत, कालक्रम विज्ञान क्रोनेमिक्स, क्रोनेमिक्स, कालक्रम विज्ञान क्रोनेमिक्स, 3 भऽ जायत। 22 के देखू, 22 के अहाँ सबके भऽ जायत 1, एतऽ 1 अहाँके भऽ जायत, एतऽ 1 हेतै। देखियौ सी यानी सी ए बी आ डी सबटा हेतै, बुझि गेलहुँ, सबटा हेतै। तऽ पहिने अहाँके सी हेतै, ओहिके बाद ए हेतै, ओहिके बाद बी, ओहिके बाद डी हेतै। ठीक छै, अहाँ सब मिला लिअ, 1 होत। 23 के देखू, 23 के भऽ गेल 1, संज्ञात्मक, संज्ञानात्मक प्रशिक्षता, प्रशिक्षता। ठीक छै, 1 भऽ जायत। 24 भऽ गेल, 24 के देखियौ, दी गई संख्या श्रृंखला में आगामी पद होगा, तऽ एकर अहाँके भऽ जायत 24 2 भऽ जायत 55, 55। 25 देखू, 25 के भऽ गेल 3, 3 भऽ जायत एतऽ, यानी 3 के उत्तर 2 हेतै, 2। ठीक छै, 2 भऽ जायत, यानी 3 एकर उत्तर 3 हेतै, 3, 3। 26 देखू, 26 के भऽ गेल 3, कथन 1 सत्य है लेकिन कथन 2 असत्य है, 3 भऽ जायत। 27 देखू, 27 के भऽ गेल 1 भऽ जायत, कार्बन मोनोऑक्साइड 1 भऽ जायत। 28 देखू, 28 के भऽ गेल 1, कथन 1 और 2 दोनों सही हैं, 1 भऽ जायत। 29 देखू, 29 के भऽ गेल 1, कथन 1 और 2 दोनों सही हैं। 30 के देखू, 30 भेल 4, एकर 4 एतऽ देखियौ, एतऽ 4 देने छै, अर्थात ए, ओहिके बाद सी, ओहिके बाद डी, ए सी और डी। ठीक छै, यानी 4 होतै। ठीक छै, 31 देखू, 31 के भऽ गेल 2, भाषा। 32, 32 देखियौ मैचिंग टाइप के देने छै, एकरा पढ़बाक छै, पढ़ि के अहाँ सब मिला लेब। ठीक छै, सूची 1 और सूची 2 से सुमेलित कीजिए। ठीक छै, तऽ एकर 32 के 2 भऽ जायत, 32 के 2 अहाँ सब मिला लेब। ठीक छै, 2 भऽ जायत। 33 देखू, 33 के भऽ गेल 1, कथन 1 और 2 दोनों सत्य हैं। 34 देखू, 34 के भऽ गेल 2। ठीक छै, ए के 4, बी के 3, सी के 2, डी के 1, 3 भऽ जायत, 2 भऽ जायत, 2। 35 देखू, 35 के 3 भऽ गेल 3, एतऽ देखियौ, एतऽ मिलाबैके छै, 3 भऽ गेल अब सी डी ई। ठीक छै, तऽ 3 भऽ जेतै, एतऽ 3 भऽ जेतै। 36 देखू, 36 भऽ गेल 1, कथन 1 और 2 दोनों सत्य हैं। ठीक छै, 1 भऽ जेतै। 37 देखू, 37 के 4 भऽ जायत, 7.1/2 दिन। ठीक छै, चारि भऽ जायत। 38 देखू, 4, 38 के 4 एतऽ देखियौ, बी सी डी ई भऽ जेतै 4। ठीक छै, आ एतऽ नीचाँमे 4 ओतौ अहाँ लगा सकै छियै। ठीक छै, 39 देखू, 39 के अहाँ सबके भऽ गेल 3। कथन 1 सत्य है लेकिन कथन 2 असत्य है। ठीक छै, तऽ अहाँ सबके 3 भऽ जायत। 40 देखू, 40 के भऽ गेल 3। प्रत्युत्तर संबंधी पूर्वाग्रह। ठीक छै, 3 भऽ जायत। 41 देखू, अहाँके 41 के भऽ गेल 1। औपचारिक समक्रियात्मक अवस्था। ठीक छै, 1 भऽ जायत। 42 देखू, 42 के भऽ गेल 1। ए और आर दोनों सही है और आर ए की सही व्याख्या है 1। 43 देखू, 43 कनि पैघ छै, एकरा पढ़ि लिअ अहाँ सब। ठीक छै, और 43 के 3 भऽ जायत। एतऽ 3 देखू, एतऽ देखबाक छै केवल ए सी और डी, एहिमे सँ मतलब कोन होबाक चाही। ठीक छै, 44 देखू, 44 के भऽ गेल 3। ठीक छै, 59 3। 45 भऽ गेल, 45 के भऽ गेल 4। यूनेस्को 46 भऽ गेल, 46 के 3 भऽ जायत 3। ठीक छै, 3। केवल ए बी सी और ई भऽ जायत। ठीक छै, 3 भऽ जायत 3। एकरा पढ़ि के जे उत्तर देबाक छै, देखियौ ई पढ़ि के एहिमे से उत्तर 5टा पूछने छै, 5टा क्वेश्चन इएह मे से पूछने छै। ठीक छै, तऽ देखू 47 के भऽ गेल, 47 के अहाँके 3 भऽ गेल 3। कथन 1 सही है लेकिन कथन 2 गलत है। ठीक छै, 3 भऽ जेतै। 48 देखू, 48 भऽ गेल, एकर 3 भऽ जायत अहाँके। विश्व में विभाजन संबंधी दूसरा संग्रहालय है। ठीक छै, 3 भऽ जायत। 49 देखू, 49 के भऽ गेल 2। केवल बी सी और ई हेतै, एहिमे से बी सी ई हेतै। 50 देखू, 50 के भऽ गेल विभाजन संबंधी संग्रहालय किसके लिए मूल्यवान है। ठीक छै, तऽ 50 के 1 भऽ जायत। एहिमे सँ A B C, A B D और ई हेतै। ए यानी आंगतुकों और बी भऽ जायत अहाँके युवाओं, डी भऽ गेलै अहाँके विभाजन का दंश झेलने वाले लोगों के वंशज और ई भऽ गेल अहाँके विभाजन के अनुभव वाले लोग। ठीक छै, तऽ ई पेपर 1 अहाँके समाप्त भेल। हम पेपर 2 पर आबि रहल छी मैथिलीसँ। देखियौ एतऽ अहाँके मैथिली भऽ गेल, कोड संख्या 18 भऽ गेल। ठीक छै, 51 भऽ गेल। माधव देव लिखल नाटक थिक, तऽ एकर उत्तर 1 भऽ जायत। देखियौ एतऽ निम्नलिखित विकल्पसँ सही उत्तरक चयन करू, तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत, 1 भऽ जायत, यानी ए और बी अर्जुन भंजन, और बी भऽ जायत पिंपरा गुचोवा, पिंपरा गुचोवा। ठीक छै, ए ए आ बी भऽ जेतै। ओहिना जे छै से एतऽ अहाँ सब 52 देखू, 52 भेल जन्म अवधि हम रूप निहारल नयन न तिरपित भेल। एहि काव्यक काव्य पाँतिक रचयिता छथि। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 2, विधापति 2 भऽ जायत, एतो 2 अहाँ सब लगल। किछु क्वेश्चन हम नहियो बाजब जे पैघ रहत ज्यादा, देखियौ जँ बेसी पैघ रहत तऽ हम नहि बाजब। निम्नलिखित लेखक आ हुनक रचनाक संग मिलान करू, मतलब एक साइड जे छै से अहाँके लेखकक नाम छै, एक साइड हुनकर पोथीके नाम छै। तऽ 53 के भऽ जायत अहाँके 3, मिलान कऽ लिअ, यानी 1 के 4 भऽ जायत। ठीक छै, जयधारी सिंह काव्य मीमांसा, ठीक छै, मिला लिअ। 54 भऽ गेल। नेपालीय मैथिली रंगमंचक महत्वपूर्ण नाट्य रूढ़ि थिक। तऽ 54 के अहाँ सबके भऽ जायत ऑप्शन नंबर 3 भऽ गेल, बी आ डी। बी पैसार गीत आ डी भऽ गेल निस्सार गीत। ठीक छै, 55 देखू, 55 के भऽ जायत 3 भऽ गेल, ए सही आ आर सही नहि अछि, ए सही अइ सही आ आर सही नहि अछि, सही नहि अछि। ठीक छै, 56 देखू, 56 के भऽ जायत 4। आब 4 कतऽ देखबाक छै? निम्नलिखित विकल्पसँ सही उत्तरक चयन करू। आ 56 क्वेश्चन की कहि रहल छै? रचनाकारक जन्म वर्षक आधार पर सही कर्म अछि, क्रम अछि, कर्म अछि। ठीक छै, तऽ एकर 4 भऽ जायत। 4, 4 में की देने छै? तऽ ध्यान देबै अहाँ सब, 4 में ए देने छै आ ए कतऽ छै? या एहिठिन छै। देखियौ, चंदा झा, मधु, सुमन, यात्री, मणिपदम। ठीक छै, 57 देखू, 57 के भऽ गेल प्रकाशन वर्षक अनुसार पुस्तकक सही अनुक्रम अछि। तऽ 57 के भऽ जायत अहाँ सबके 2 भऽ जायत। 2 कतऽ छै? एतऽ छै, देखियौ बी, आ बी कतऽ छै? एहिमे एहिठिन छै। एकावली परिणय, भारती, चाणक्य, पतन, एकलव्य। 58 भऽ गेल। अंठा प्रकाशन वर्षक दृष्टिए रचना के सही अनुक्रम अछि। तऽ 58 के 4 भऽ जायत। 4 देखियौ, 4 में की छै? डी। डी कतऽ छै? एहिठिन छै। अपूर्व रसगुल्ला, माला, चित्रा, पयस्विनी, बोलबम। 59 के भऽ जायत जन्म तिथि के दृष्टिए रचनाकारक सही अनुक्रम अछि। तऽ 59 के अहाँ सबके 3 भऽ जायत। 3 में सी छै आ सी कतऽ छै? एहिठिन छै। 60 के भऽ गेल दन्तव्य स्वर लह अछि। तऽ एकर अहाँके 60 के भऽ जायत 3, अंतस वार्षिक महाप्राण 3 भऽ जायत, 3 एतऽ छै। 61 देखू, सूची देने अछि, प्रकाशन दृष्टिए पुस्तक प्रकाशन वर्षक मिलान करू। ठीक छै, तऽ 61 के भऽ जायत 4, अहाँ सब मिला लेब, 4 भऽ जायत। और ए के 3 भऽ जेतै, ए के 3, 1964। 62 भेल वर्ण रत्नाकरक सम्पादक दै छथि। तऽ ई अहाँके भऽ जायत दोसर भऽ जायत सुनीति कुमार चटर्जी एवं बबुआजी मिश्र, बबुआजी मिश्र दोसर भऽ जायत। 62 के 2 भऽ जायत। 63 भऽ गेल नहि रोकल गुरुजन भय विरुद्ध भवितव्यक गति की कतहु रुद्ध। ई पंक्ति एकावली परिणयक सर्गसँ लेल गेल अछि, अर्थात कोन सर्गसँ लेल गेल अछि? तऽ 63 के अहाँके भऽ जायत 3, नवम सर्गसँ, नवम सर्गसँ। 64 देखू, निबंधमालामे निबंधक संख्या अछि। निबंधमालामे निबंधक संख्या अछि तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 6टा, 6टा भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। 65 देखू, निम्नांकित मे शंकर देवक पुस्तक छनि तऽ 65 के भऽ जायत 4, सी आ ई, सी आ ई भऽ जायत। सी कतऽ छै? पत्नी प्रसाद, आ ई कतऽ छै? कालिया दमन। ठीक छै, ई दुनू भऽ जेतै पुस्तक। 66 भऽ गेल। 66 अहाँ सब देखू, निम्नांकित रचना के रचनाकार सँ मिलान करू, अर्थात एक साइड रचना रचना देने छै आ एक साइड रचनाकार देने छै। ठीक छै, तऽ एकर 3 भऽ जायत अहाँ सबके। देखियौ, ए के 4 भऽ जेतै, रंगीन पर्दा लीली रे। ठीक छै, 67 भऽ गेल। ई कथन देने छै, कथन देखियौ, एकर उत्तर अहाँके भऽ जायत 1, ए एवं आर दुनू सही अछि तथा आर ए केर सही व्याख्या अछि, आर ए केर सही व्याख्या अछि, तऽ ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। ठीक छै, 68 देखू, 68 भऽ गेल। 1936 में मिथिलाके संपादक छलाह तऽ सुमन, सुरेंद्र झा सुमन दोसर भऽ जायत। ठीक, 69 देखू, निम्न संस्थासँ बलचनमा प्रकाशित भेल अछि, अर्थात कतऽसँ बलचनमा प्रकाशित भेल अछि तऽ 69 के अहाँके भऽ जायत 2, मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकातासँ। ठीक, तब देखू एतऽ 70 देखू, गोविंद झा के अनुसार पूरब मैथिली में प्रचलित सर्वनाम थिक, तऽ एकर अहाँ सबके 3 भऽ जायत। 3 कतऽ छै? एतऽ देखियौ नीचाँमे 3 एहिठिन छै, यानी सी आ डी, तऽ सी कतऽ छै? हम हो, हम्मे, हम्मे, आ डी की छै? कथी, मतलब दीर्घी के उच्चारण छै। ठीक छै, 71 देखू, 71 कहि रहल छै जन्मतिथि के दृष्टिए रचनाकारक सही अनुक्रम अछि, तऽ 71 के 3 भऽ जायत। 3 कतऽ छै? एहिठिन सी, एहिमे सी भऽ जायत। हरिमोहन झा यात्री, राजकमल चौधरी, प्रभास कुमार चौधरी। 72 भऽ गेल। दुर्गानाथ झा श्रीश क इतिहास में सुभद्र झा के निबंध उल्लेख अछि, तऽ 1 भऽ जायत। 1 कतऽ छै? ए आ बी, ए देशक संकट आ बी भऽ गेल हे विद्यापति मार्गदर्शक। 73 भऽ गेल। दुर्गानाथ झा श्रीश क इतिहास अनुसार, इतिहासानुसार किएक ई क्रांति, किएक ई क्रांति निबंधक लेखक छथि, तऽ ई अहाँके 2 भऽ जायत, सुभद्र झा, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। 74 भऽ गेल। रामानंद रेणुके रचना नहि अछि, नहि अछि, तऽ 74 के 4 भऽ जायत, अर्ध नारीश्वर, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। 75 देखू, 75 के भऽ गेल विशिष्टि पद रचना रीति कहने छथि, पद रचना रीति कहने छथि, तऽ ई अहाँके 75 के भऽ जायत तेसर वामन, 3 भऽ जायत। 76 भऽ गेल। मैथिलीमे रचित गधक पहिल पोथी अछि, तऽ अहाँके भऽ गेल वर्ण रत्नाकर, दोसर भऽ जायत। 77 भऽ गेल। मन तरु पाँच अंदी तसु साहा आशा दहल फल बाहा, तऽ ई चर्या पद थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत तेसर कन्हा, कन्हा पादक, कन्हा पादक तेसर भऽ जायत। 78 भऽ गेल। रचना कालक दृष्टिए रचनाकारक अनुक्रम अछि, तऽ ई पहिल भऽ जायत ए, आ ए कतऽ देने छै? एहिठिन देखियौ। 79 भऽ गेल। निम्नांकितमे मणिपदक पुस्तक छनि, तऽ ई अहाँके 2 भऽ जायत, 2 एतऽ छै, बी आ सी, लौरिक विजय आओर नैका बनिजारा। 80 भऽ गेल। कल्पना शरण, कल्पना शरणक छन्दा नामसँ प्रकाशित छनि, तऽ ई अहाँके भऽ जायत लिली रे, दोसर भऽ जायत, ऑप्शन नंबर 2। ठीक, 81 भऽ गेल। निम्नलिखित आचार्यक हुनक कथनसँ मिलान करू, यानी हुनकर ई एहि साइड कथन देने छै, एहि साइड आचार्यक नाम देने छै। तऽ 81 के भऽ जायत 2, देख लियौ अहाँ सब, 2 भऽ जायत, यानी ए के 3, ए के 3, मृदु ललित पदार्थ गुड शब्दार्थो हीनम। ठीक छै, 82 देखू। सर्वानंद कृत अमरकोश टीका में मैथिली शब्दक संख्या अछि, तऽ 2 भऽ जायत 400, ई हम बतौनिए रही, बीपीएससी में सेहो कहने रहियनि। 83 भऽ गेल। जग ज्योतिर्मल्लक हरगौरी विवाहक रचना काल अछि, तऽ ई अहाँके 2 भऽ जायत 1629, 1629। ठीक छै, 84 भऽ गेल। मनबोध कृति कृष्ण जन्मक 18 अध्यायक प्रथम संपादन उमेश मिश्र कयलनि, तऽ ई अहाँके 84 के 1 भऽ जायत 1934 ईस्वी में, 1934 ईस्वी में। 85 भऽ गेल। नाटक आ नाटककार मिलान करू, एक साइड नाटक नाटक देने छै, एक साइड नाटककारक के नाम देने छै, तऽ एकर भऽ जायत अहाँ सबके 3, ए के 3 भऽ जायत। देखियौ, कनिया पुतरा गुणनाथ झा, गुणनाथ झा तेसर भऽ जायत, मिलान कऽ लेब। 86 भऽ गेल। अनुष्टुप छंदक प्रत्येक चरण में होइत अछि, तऽ ई 3 भऽ जायत। 3 कतऽ छै? बी आ डी, बी आ डी, पंचम वर्ण लघु आ षष्ठ वर्ण गुरु। ठीक छै, 87 भऽ गेल। 87 रचना आ ओकर प्रेरक मिलान करू, एक साइड रचनाकार देने छै, एक साइड किनका आज्ञासँ लिखल गेल छै। विद्यापतिके एहि साइड अहाँके रचनाके नाम देने छै, आ विद्यापति किनकर आज्ञासँ लिखने छनि हुनकर नाम देने छै, राजा सबके नाम देने छै। तऽ 87 के भऽ गेल 3, ए के 3 भऽ जायत विभा सागर नरसिंह। ठीक छै, मिलान कऽ लिअ। 88 भऽ गेल। ध्वस्त होइत शांति स्तूप प्रकाशित भेल अछि, तऽ ई 2 भऽ जायत 1991 ईस्वी में। ठीक छै, 89 देखू, 89 के भऽ गेल। मुजफ्फरपुर में आयोजित मैथिली साहित्य परिषद कष्टक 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 वार्षिक अधिवेशन में एकटा महाकाव्य लिखबाक घोषणा कयलनि, तऽ 89 के भऽ जायत 2, बद्रीनाथ झा। ठीक छै, 90 देखू। साहित्य अकादमी, साहित्य अकादमी सँ प्रकाशित समकालीन मैथिली कविता में सुरेंद्र झा सुमन का कविता थिक, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 90 के 2 भऽ जायत 2, सी आ डी, सी आ डी। जा रहल छी भिक्षा पात्र, आ डी भऽ जायत भिक्षा पात्र। 91 देखू, 91 के भऽ गेल कुंडली आ छंदक मिश्रण थिक, तऽ एकर 3 भऽ जायत दोहा तथा रोलाक, रोलाक। ठीक छै। 92 देखू, 92 के भऽ गेल नवम आ 11म सदीमे मैथिली शब्दक प्रयोग भेटैत अछि, भेटैत अछि। तऽ 92 के भऽ जायत 2, 2 देखियौ एतऽ छै, आओर बी भऽ जायत भामती टीकामे, आ सी भऽ गेल चर्यापदमे। ई हम क्वेश्चन सब सबटा हम पढ़ा देने छी अहाँ सबके, जते हमरा सब पेड क्लास लेने छी सबके हम बतौने छी। 93 भऽ गेल, 93 देखियौ अहाँ सब पढ़ि लेब, बहुत पैघ भऽ जेतै, बाजब तऽ बहुत पैघ भऽ रहल छै। 93 के 3 भऽ जायत, ए सही आ आर गलत भऽ जायत, 3 भऽ जायत। 94 देखू, हम बतौने जाइ छी, अहाँ सब मिलौने जाउ। समकलनक निम्नांकित निबंधक लेखकक संग मिलान करू, यानी एक साइड अहाँके निबंध देने छै, एक साइड लेखक देने छै, और 94 के अहाँ सबके भऽ जायत 2, 2, ए के 4 भऽ जायत, ए के 4 भऽ जायत। साहित्य ककरा कही? सुभद्र झा। 95 भऽ गेल, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनक कृति छनि, तऽ एकर भऽ जायत 3, 3 बी आ डी। बी छै अहाँके मैथिली क्रेस्टोमैथी, और डी भऽ गेल अहाँके लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया। 96 भऽ गेल, समकलन में कांचीनाथ झा किरण के निबंध अछि, तऽ ई 4 भऽ जायत, हास्य रसक मूल कारण एक विवेचन। 97 भऽ गेल, नाटकक मध्य बेर बेर हरि बोल हरि उद्घोष होइत अछि, तऽ ई अंकिया नाटक में 2 भऽ जायत, ठीक छै। 98 भऽ गेल, एकावली के अपहरण भेल अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत 2, बी आ डी, नवम सर्ग में और कालकेतु द्वारा। मधुपक नवान शीर्षक कथा काव्यक पात्र अछि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 3, ए आ डी, मीना और सचनू, डी भऽ गेल सचनू। एक सए के भऽ गेल, चंद्र रचनावली के संपादक छथि, तऽ एकर भऽ गेल 3, विश्वेश्वर मिश्र। 101 भऽ गेल, तुहिना शीतलो चंद्र रुचि देल विरही के दाह, विरही के दाह, एहिमे अलंकार अछि, तऽ 4 भऽ जायत, विभावना, विभावना भऽ जायत। 102 भऽ गेल, जगत प्रकाश मल्लक लिखने छनि, तऽ 4 भऽ जायत, मल्लय गंधनी। ओहिके बाद आगू देखू अहाँ सब, 103 भऽ गेल, अभिधा के भेद थिक, तऽ एकर 4 भऽ जायत, बी आ डी, बी भऽ गेल रूढ़ आ डी भऽ गेल योग रूढ़ी। 104 भऽ गेल, कृष्ण पंचजन दानव के मारि प्राप्त कयलनि, दानव के मारि प्राप्त कयलनि, तऽ 104 के भऽ जायत 1, ए आ सी, गुरु पुत्र के, आ सी भऽ गेल पंचजन्य के। 105 भऽ गेल, गंगा पुत्रक रचनाकार के साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त अछि, तऽ 1909 में, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 106 भऽ गेल, 106 के देखू एतऽ जन्मतिथि दृष्टि रचनाकारक सही अनुक्रम अछि। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 2 पी। पी कतऽ छै? एतऽ। मणिपदम, राजकमल चौधरी, लिली रे, रामानंद रेणु, प्रभास कुमार चौधरी। 107 भऽ गेल। अहाँ ई सब देख लिअ, 107 के भऽ गेल अहाँके 1 भऽ जायत। ए आर दुनू सही अछि, ए आर दुनू सही अछि आ आर ए केर सही व्याख्या नहि अछि, 1 भऽ जायत। ठीक छै, 1 1। 108 देखू, मायानंद मिश्रक कथा संग्रह थिक। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 2 2 ए एवं सी, आगि मोम आ पाथर, आ सी भऽ गेल चंद्रबिंदु। 109 भऽ गेल निम्नांकित रचना के रचनाकार सँ मिलान करू। तऽ एकर 4 भऽ जायत, मिला लिअ अहाँ सब, ए के 3 भऽ गेल भीमनाथ झा। 110 भऽ गेल, 110 के भऽ गेल 1 1। एकावली परिणय, चाणक्य, उत्तरा, प्रतिज्ञा पांडव, शकुंतला, 1 में लगा लिया। 110 के भऽ गेल प्रकाशन दृष्टिये रचना के सही अनुक्रम अछि। तऽ एकर 1 भऽ जायत और ए देखियौ एतऽ छै, 1 में ए छै एकावली परिणय, चाणक्य, उत्तरा, प्रतिज्ञा पांडव, शकुंतला, महाकाव्य भऽ गेल, ई भऽ जायत अहाँके। 111 के देखू, 111 के भऽ गेल मणिपदम विनिबंध लेखक छथि, विनिबंधक लेखक छथि। तऽ 111 के अहाँके 2 भऽ जायत, 2 हंसराज। ठीक छै, 112 के देखू, 112 के भऽ गेल प्रकाशन वर्षक अनुसार निम्नांकित कृति के सही क्रम अछि। तऽ 112 के 4 भऽ जायत, 4 में डी देने छै, डी एतऽ छै। देखियौ 113 के भऽ गेल पतन खंड काव्य में अछि, काव्य में अछि। तऽ ई अहाँके 3 सर्ग भऽ जायत और ओहिके बाद अहाँके यानी ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जेतै, ए एवं डी। आ डी देखियौ वृत्तासुर वध। 104, 114 के भऽ गेल ऑप्शन नंबर 3 भऽ गेल, ए के 2, ए के 2 भऽ जायत, 2। ठीक छै, 115 के देखू गुणक 3 भेद मानने छथि। तऽ 115 के अहाँके 4 भऽ जायत, 4, 4 में देखियौ की सब देने छै, बी आ सी, बी यानी मम्मट आ सी में की छै, बी आ सी, सी बी, बी में देखियौ भामह आ सी में मम्मट भऽ गेल। 116 के भऽ गेल राधा कृष्ण चौधरी के सारांतिधा प्रथम प्रकाशित भेल। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 116 के अहाँके भऽ गेल 2 भऽ जायत 1969 ईस्वी में, 1969 ईस्वी में 2 भऽ जायत। 117 के भेल शकुंतला खंड काव्यक प्रकाशकीय लिखने छथि। तऽ ई अहाँके भऽ जायत 117 के भऽ गेल 3 भऽ जायत अहाँके श्रीकांत ठाकुर। 118 देखू, 118 के भऽ गेल रेडियो रूपक थिक। तऽ 118 के अहाँके भऽ गेल 3 भऽ जायत सी आ डी, सी जय सोमनाथ आ डी भऽ गेल उड़न खटोला। एतऽ अहाँ 119 देखू, स्पर्श घोष अल्प प्राण अक्षर अछि। तऽ 3 भऽ जायत, 3 में देखियौ की सब देने छै, ए आ सी, ए कतऽ छै च आ सी कतऽ छै 9। 120 के देखियौ, 120 के भऽ गेल पत्ती पच्चा सस्सा दुआ 90 90 जोगनी हुआ जोगने जोगनै हुआ। तऽ एकर अहाँके भऽ गेल 120 के 3 भऽ जायत अहाँके मैथिली डाकमे, मैथिली डाकमे। 121 के भऽ गेल 3, 3 भऽ गेल बी आ सी, बी बिलट दादा आ सी रीझन। 122 के देखू, दुर्गानाथ झा श्रीश के इतिहास में राधा कृष्ण चौधरी के निम्न निबंधक उल्लेख अछि। तऽ एकर भऽ जायत 3, बी आ डी, बी आ डी। ठीक छै। 123 भऽ गेल जीवकांत लिखने छथि, तऽ एकर अहाँके ऑप्शन नंबर 2 भऽ जायत बी आ डी, बी आ डी। ठीक छै। फुनगी नीलाकाश में, नीलाकाश में और पंजर प्रेम प्रकाशिया, प्रकाशिया, प्रकाशिया। ठीक छै। 124 के देखू, हरिमोहन झा के जन्म भेलनि तऽ कुंवर बाजितपुर भऽ जायत अहाँके, 3 भऽ जायत। रामेश्वर चरित मिथिला रामायण के आधार पर सहस्त्रानक वध भेल अछि, तऽ एकर अहाँके भऽ जायत 125 के 4 भऽ जायत सीता द्वारा। 126 के भऽ गेल उत्तरामे कीचक वधक वर्णन अछि, तऽ एकर भऽ जायत 2 चतुर्थ सर्गमे। 127 भऽ गेल एकर 2 भऽ जायत, अहाँ सब पढ़ि लेब। ए एवं आर दुनू सही अछि तथा आर ए केर सही व्याख्या नहि अछि, तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। ठीक छै। 128 के देखू, 128 के भऽ गेल 2 भऽ जायत, 2 अहाँ सब मिला लेब, ए के 2 एहिमे देने छै, ए के 2 एक साइड देने छै पत्र पत्रिका ओ संपादक, एक साइड पत्र पत्रिका देने छै, एहि साइड पत्रिका के नाम छै पत्र पत्रिका के, एहि साइड संपादकक नाम अछि। 129 भऽ गेल ओहि पोथीमे स्वयं उल्लिखित अछि जे भावभूमि रसवंत थिक, तऽ 129 के अहाँके भऽ गेल 3 भऽ गेल समग्र मूल्यांकन। 130 के देखू, निम्नांकित में विद्यापति के पुस्तक छनि। ठीक छै। तऽ 130 के अहाँके 3 भऽ जायत, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत अहाँके, ए आ डी, ए गया पतलक आ डी भऽ गेल वर्ष कृत्य। 131 के देखू, 131 के भऽ गेल दामोदर झा लिखित गंधर्व विवाह नाटकक प्रकाशन वर्ष अछि, तऽ एकर अहाँ सबके भऽ गेल 2 भऽ जायत 1943 ईस्वी में। जौनपुरक शासक छलाह, जौनपुरक शासक छलाह तऽ इब्राहिम शाह, ऑप्शन नंबर 3। 133 भऽ गेल कवि चूड़ामणिक काव्य साधन नाक रचनाकार छथि, तऽ 133 के भऽ जायत 3 भीमनाथ झा। 134 भऽ गेल निम्नलिखित पोथीके प्रकाशन वर्ष 1 अछि, तऽ 134 के अहाँके भऽ गेल 2, बी आ ई, बी आ ई। रमेश्वर चरित, मिथिला रामायण आ निर्दय सासु। 135 के देखू, 135 के भऽ गेल ऑप्शन नंबर सी भऽ गेल, सी भऽ गेल। ठीक छै। 135 के सी देखियौ, एतऽ देखियौ, ए, मतलब सी भऽ गेल एहिमे आ एहिमे 3 भऽ गेल अहाँके 3। ठीक छै, 136 के देखू, 136 के भऽ गेल 1 जयदेव मिश्र। साहित्य अकादमीसँ चंदा झा पर भी निबंध प्रकाशित छनि, तऽ जयदेव मिश्र के अहाँके देखू। 137 देखू, 137 भऽ गेल साहित्य अकादमीसँ पुरस्कृत उपन्यास अछि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत 4, बी आ डी। बी नयका बनिजारा आ डी भऽ गेल 2 पत्र। 138 देखू, 1969 ईस्वी में प्रकाशित क्षमादान नाटकक लेखक छथि, तऽ 138 के भऽ गेल 3 विदेश्वर मंडल। विशुद्ध मैथिली स्वनिम केर संख्या अछि, स्वनिम के संख्या अछि, तऽ 139 के भऽ गेल 1, 50टा। 140 के भऽ गेल समीक्षावृत्ति केर निबंधकार छथि, तऽ रमानाथ झा, 4, ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। ठीक छै, 41 के देखू, गद्यांशक अनुसार मैथिली सांस्कृतिक अविभाज्य अंग बनि चुकल अछि, तऽ एकर भऽ जायत 2 विद्यापति। देखियौ ई गद्य देने छै, गद्य अहाँ सब पढ़ि लिअ, गद्य देने छै, एकरा पढ़िके उत्तर देबाक छै। जेना एक बेर हम रीडिंग कऽ दै छी, अहाँ सब पढ़ि सकै छी। एतऽ देने छै कविपति विद्यापति पर बड़ बेसी लिखल गेल अछि, परञ्च तैयो बहुत किछु लिखल जाय बाँकी अछि। विद्यापति लोक परिचित कवि छथि। विद्यापति मैथिली संस्कृतिक अविभाज्य अंग बनि चुकल छथि। और इएह में से ई क्वेश्चन पूछने छै, उपनयन यानी एक सए जे 41 जे भऽ गेल, इएह में से क्वेश्चन पूछने छै, एहि गद्य में से पूछने छनि, बुझलहुँ? तऽ एहि गद्यके पढ़बाक छै, पढ़िके जे छै से उपनयन, विवाह व अन्य जे कोनो अनुष्ठान जो हो, विद्यापति गीत बिनु संभव नहि। स्वाभाविक नहि जे अपढ़ नारी समाज पाबनि तिहार में जाता ढेकी पर अनपढ़ महिसवार यानी भैंसी पर जे सवार गैवार कमरथुआक दल नचारी महेशवाणी गायब अपन श्रम लाघव करैछ आ यैह वर्ग अपन कंठहार बनि यैह अनमोल रतन के युग युग सँ संयोगने आबि रहल अछि। विश्व साहित्य मे एहन उदाहरण कतय भेटत जे कोनो कवि अपन राष्ट्रीय जीवनक संग एक ओतप्रोत भाव मे मिल गेल होइत, कोनो कवि अपन देशक सीमाक अतिक्रमण कयने आन देशक भाषा साहित्य के एना प्रभावित केने होइत जे नहि मात्र हुनक काव्य पद्धति मा भावधारा अपितु हुनक भाषाओं के अपन नेने हो ओ आ से परंपरा एतेक समृद्ध एतेक दीर्घ दो विश्व विरल घटना थीक। तऽ एकरा पढ़ि के जे छै से एहिमे से उत्तर देबाक छै, बुझि गेलहुँ? तऽ 141 के बता देलहुँ। 142 के देखू अहाँ सब, 142 के भेल रत्नाकर थीक, रत्नाकर थीक। तऽ 142 के अहाँ सबके भऽ गेल 2 विद्यापति पदावली। ठीक छै, 143 के देखू, यह में से पढ़ के उत्तर देबाक छै। विश्व विरल घटना थीक, तऽ 1 भऽ जायत आन देशक भाषा साहित्य के प्रभावित करब। 144 के भऽ गेल गद्यांशक अनुसार कोनो अनुष्ठान गीतक बिन संभव नहि अछि, बिन संभव नहि। तऽ 144 के भऽ गेल 1 विद्यापति। 145 भऽ गेल जन्म अवधि हम रूप निहारल ई कहलनि अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत 145 के भऽ गेल 3, उपासना लेल। 146 के भऽ गेल गद्यांशक अनुसार वैह संधि पर ठाढ़ छथि, तऽ 146 के 4 भऽ जायत कामिनी। 147 के भऽ गेल विद्यापति के प्रभाव पड़ल, तऽ 4 भऽ जायत पूर्वांचल पर। 148 भऽ गेल विद्यापति के प्रभावसँ विशेष शब्द पति जोड़ल साहित्यकारक नामक आरम्भिक शब्द छनि, तऽ 148 के भऽ गेल 2, रमा। 149 देखू, 149 के भऽ गेल संस्कृतक अवैध गढ़ के तोड़लनि, तऽ 149 के भऽ गेल 2, मनबोध। 150 के भऽ गेल गद्यांशक अनुसार जन्म भाषामे रचना कयलनि, तऽ ई भऽ जायत अहाँके 3, विद्यापति। तऽ आजुक वीडियो अहाँके समाप्त भेल। हम बहुत जल्द अगिला वीडियो लऽ के आबि रहल छी। धन्यवाद।